कुमार पासवान भेल। ई फिल्म जे छै बहुत बढ़िआँ लागल देखैके लेल, देखैमे। आओर ई जे समाजमे जे घटित भऽ रहल छलै पहिले जाहि तरीकासँ, वएह विषयमे ई फिल्म बनायल गेल छै। आओर बहुत बढ़िआँ फिल्म छै जे समाजके जे सन्देश पहुँचायल गेल छै कि छुआछूत, भेदभाव आओर पढ़ाइ लिखाइके विषयमे जे शिक्षित बनऽके चाही इन्सानके, भेदभावके कोनो ई नहि छै, नहि करबाक चाही। एक्टिंग केहन लागल सर? एक्टिंग बहुत बढ़िआँ छै। गीत संगीत? गीत संगीत सब। केहन लागल? फिल्म बहुत बढ़िआँ रहलै हन। ठीक है, जेहन अपन सबके पूर्वज रहलै, देवी देवता जे रहलै, ओकर सबके प्रोत्साहित कऽ रहलै, जे दिन पर दिन एकर सबके नाम मिट रहलै। ठीक है, आबैवला जेनरेशनके ई सब बहुत सपोर्ट करतै से अपन पूर्वज सबके जानै लए फिल्मके माध्यमसँ। आओर बहुत मतलब फिल्मके माध्यमसँ बहुत शिक्षा देल गेल है अपन सबके समाज लए, जेना हमलोग पासवान समुदायसँ बिलोंग करै छी। एक्टिंग सभक? एक्टिंग सब सब बढ़िआँ रहै। फिल्म बहुत अच्छा रहलै, मगर जेना कनि शैलेश महाराजके जेना प्रेमक देखाओल गेल रहै, कनि जेना युद्ध युद्ध छलै, तऽ कनि ओकरो सबके प्रोत्साहित करबाक चाही आगे। इएह हमरा एक सबके बेर आशा है। फेरसँ ई दोसर फिल्म बनाय। हँ, हमरा सबके इएह आशा है, जेना प्रेमक रहलै, तेनाहिते युद्ध, जेना चोहरमलके रोल रहलै, ई सब कहीं ने कहीं मिस कऽ रहल छी। 2 घंटाके रहै। हँ, मतलब आगेवला पार्ट हमसब आशा करै छी कि आबैवला समयमे हमरा सबके ई देखैके मिलत। कतऽसँ एलियै? हम मधुबनी जिलासँ, मधुबनीसँ। की नाम भेलै? नाम हमर गुड्डू कुमार भेलै। आँय? गुड्डू कुमार जी। लोक सबके कहबै? ठीक है, ठीक है। हमसब बहुत मतलब मोहल्लोमे जेना सर समाज सबमे हइ तऽ आदमी सबके प्रोत्साहित करै छी। हमर बहुत जतेक भऽ सकै ततेक हम प्रोत्साहित करै छी फिल्मके। सिनेमा केहन लागल? बहुत बढ़िआँ फिल्म छै। जे बनौने छथि निर्देशक, हुनका बहुत बहुत धन्यवाद। आओर हम विशेष आग्रह करबै बासोपट्टी प्रखण्डवासीसँ कि अधिकसँ अधिक संख्यामे आउ आओर एहि फिल्मके जोर शोरसँ सपोर्ट करियौ, चूँकि एतेक बढ़िआँ आओर एतेक लागतसँ जे बनौने छै, ओहि तरहक देखैके नहि मिल रहल छै। विशेष आग्रह हम इएह कऽ रहल छी अपना अहाँके माध्यमसँ कि अधिकसँ अधिक संख्यामे प्रखण्ड मुख्यालय पहुँचै आओर पिक्चर ओम पैलेसपर आबि कऽ अधिकसँ अधिक संख्यामे फिल्मके जोर शोरसँ आगे बढ़ाबै। की नीक लागल एहिमे? एहिमे सबसँ बढ़िआँ जे पूर्वमे समाजमे जे देखैके मिल रहै छलै ऊँच नीचके भावना, ओहिके समाप्त करैके लेल बहुत बढ़िआँ एहिमे राजा सलहेशके माध्यमसँ बता रहल छै। छुआछूत कतहि नहि छै, शिक्षा महत्वपूर्ण छै, शिक्षित होबाक चाही समाजके। सलहेश पूजाके लऽ कऽ ई फिल्म बहुत अच्छा छै। सामाजिक फिल्म छै, सब घर परिवारके देखयवला फिल्म छै। कतऽसँ एलियै? हमर घर बासोपट्टी। आँय? हमर घर बासोपट्टी भेलै आ रहै छी हम जनकपुर। अच्छा, की नाम भेलै? हमर नाम भेलै विजय साह, बासोपट्टी। केहन लागल फिल्म? फिल्म बहुत बढ़िया छै, बट जे हिसाबसँ फिल्म छै सही है। जो भी बजट में बनेने है, बिल्कुल अच्छा लागल, मजा आयल। बेटा, आपको कैसा लगा? अच्छा लगा। बढ़िया लागल। मजा आया हमें भी और इससे अच्छा अच्छा मूवी बनाइए, हम देखने जरूर आएंगे। ठीक। ओके। कतऽसँ एलियै? सोपुर से। कतऽसँ एलियै? सोपुर, सोपुर। की नाम भेलै? शंभू।